ललन का आँच नहि लागि रहल यऽ। एकदम हाईलाइट छै बउआ। आलू सीधल नहि अखन तक। चाउर धोइ दी, भात पानि गरम, पानि गरम भऽ गेल, पत्ता कटा देतै। हम ललन का से एखन बात कऽ रहल छी, अहाँ अपन काज करू। आँच नहि लागि रहल, ललन का खाली उल्टा रहल छथिन। ललन का के नाम खाली अयबाक चाही। सब्जी तऽ एक नंबर बनबै छै ललन का, लेकिन जे बात छै हाईलाइट देखै छियै, हमर ललन का वेराइटी वेराइटी छोलनी करछुल सब रखने छथि। आ देखियौ ऋतिकबा के पानि उगैत उगैत हालत खराब छै। काल्हिओ से परेशान छै सब। पानिके व्यवस्थे नहि छै, पानि सुखा गेलै। कहै छै लोक पर पृथ्वी पर 3 हिस्स पानि छै। कन्या जाके देख लियौ, मसाला तैयार कऽ रहल छथि। ऋतिकुआ कॉल बड्ड कॉल चलबैए, मेहनत करैत करैत थाकि गेल ललन का। आब एहिके बाद तऽ भाते बनेबै। बड़ी भए गेल, दालि भए गेल, सजमनि भए गेल। ए मंगला आयल। टमाटर में चक्कू हेतौ, टमाटर में देखी, टमाटर में चक्कू राखल छै, लऽ ले। आ जो केरा पात काटि के ला पहिले जल्दी फटाफट। हाँ हाँ हाँ, केला पात जल्दी काटि के ला, विलम्ब भऽ रहल हँ। लड़का, अहाँ जे हँसै छियै, कैमरा हमर फाटि जाइए। मिथिलामे भोजक आनन्दे किछु आओर छै, नहि लड़का? ई बाहरमे अहाँके ना भेटत, बाहरमे दिल्ली सबमे नहि भेटत। आ दिल्ली वाला सब 4 दिन लग गाँव आयत तऽ कहत इन्फेक्शन हो जाएगा, ये हो जाएगा तेरे को मेरे को, तते पढ़ायत नहि। ए ऐसे नहीं छुओ, वो नहीं छुओ, छाओ छियो करत। आ ई हलवाई, हलवाई तऽ 5 लीटर तेल दऽ देत। हमर कन्या जे मसाला तैयार कऽ रहल हन। एकदम फुल फिटनेस दियौ बौआ, आलू भात फुल फिटनेस। हाँ, ज्यादा तेल नहीं दियो, खाली तेल नहि दही एहिमे। लड़का, कथी कटहर यऽ? कटहर यऽ, परोड़ यऽ, केरा अछि। सब किछु फ्राइ भऽ गेल यऽ? हँ हँ, बीन्स सेहो अछि। अच्छा, ओहिमे आलू मटर यऽ? ओहिमे आलू मटर कदीमा। अच्छा। डालना भेल। डालना। डालना जकरा कहै छियै। आँच लगाउ सहीसँ, आँच नहि लागि रहल यऽ। हँ, डालना बनि रहल यऽ। पंच तत्व बनि रहल यऽ।